नाटक कम न होते उधर लाइव चली होती बैठल लाइव ऐसे ही तू को छरत อยากได้คำนี้เห็นนะ धिया पुता मारम ये चाचा भगवान ने अपना भागरे सब के है अखिल का बियाह हम करा है चार गो धिया गाता तो यहाँ निकल या मोह में नहीं तो नहीं बात से कोई कुछ जाता है कहीं कहीं दिखा छे आपको भेलो महिला सब बेसी देखे में अच्छा लगे ना गौर लगा के सुन रहा सब। ठीक है भाई। आपके क्या धक्का मार जाओ वो सब ने देखे दो आप सब के हमारी सब के कलकत्ते वाले की कराए तो लागल सब के मार करवा तू कभी का ले I love you तू समिति से क्या करेगा गैंग फाइट हो गया यार, धुआं धुआं हो रहा दिल के कलकतिया वाली। खूब पुरान दिया बुता के तू सब न देखे तो भाई। ओए का करेगा रे साला? देखे भाई जो सब में ओ मार क्या हो गया रे? मार हो गया क्या हो गया? गादा गादा हो रहा है। मोबाइल मोबाइल के ना फूट जाते बैठे से काम। कलकतिया वाली खाली मार कर पर लागल देखो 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 फिर मारो मारो। वही वाला माल लाज होती तो आप बेटी के लाइन मार तो। हाँ कलकतिया वाली के बेटी से यदि ना टैलेंट होगा में दुनिया में शरीर में नहीं पता हो तो 4 बीघा जमीन है, 8 तल्ला बिल्डिंग है, 8 को औरत है। जखन का दो तो कितना मुन्ना देखी अगर तो हो है दादा है मसाला का काम काम लगता है। सफाई से देख ले। रानी बना के रख दो। अच्छा ठीक है, कोनो बात नहीं, बेटी का बोला दिया हमारे कोनो बात नहीं, हमारे बेटी के होते पता है। हाँ बहुत पसीन किया गया है पिलुआ सब के दरवा दिया। ओहो बाप रे, उठने में फायदा है। हम बतलिए 4 लाख 4 लाख हमारे बेटी है ना आप अपना कुटी में आराम कर भाई और समाज के कल्याण। जय हो जय हो कल्याण हो कौन लागे छे बा नमूना दुनिया में एगो नमूना पिसवा हां तू कते हो नमूना पीस तू साइड हो साइड हो कहलू तोरा कोन समस्या भगल जे हमारा ये समस्या क्या करा सौ तरह का समस्या करने की मुझसे भाग गया। हाँ बाय चलो पता चल गया सही बात बाबा हो, लेकिन समस्या में ये समस्या है सब समस्या की निवारण है। अरे ये लेकर तू चाहे विवाह करी। हाँ बाबा हाँ मंदिर मार दो, मंदिर मार दो हमेशा ठीक है बाबा दिया 5,000 रुपया 5,000 रुपया हम नहीं लेते बाबा के बोल लेते हो। बाबा भी का बाल ब्रह्मचारी है तुम्हारे है। जे के लोग हम काज करी छी ना, हां ओकर 5 किलो घी चढ़ावे 5 किलो 5 किलो 1000 रुपया किलो घी भ गेल है तो 5 किलो 5,000 रुपया तू कर काम करावे तो के आपे के है बाबा फटाफट रुपया हम नंबर करी छी ठीक है बाबा इधर आ ले ई मोहनी मंत्र केहू ना को अपना प्रेमिका के खिया दे। हां जहां एक में चल को हां बुझी 7 जन्म के लगी तोर भाग भाग भाई 100% ना मजा ले देखियो सही से ना तब ठीक हो जाए दुश्मन कर दे ए बाली के तू केकरा से पंगा लै छै राखी बाबा से आ ठीक बात काम बनावे जल्दी ना तो काम बिगाड़े की है ए लिया मतलब तू बिसर गेली तू बिसर गेली कि तोहर सेटिंग करी के वजह हम मिले नहीं है ले तो बिसर बिसर के लागी छी की बेटा। हां तोर जीजा छियो बाबा छियो कल्याण हो कल्याण हो अभी बाबा जी क्या ना हो भाई साहब दोनों सब के प्रेम में समस्या हो जितना प्रेम में समस्या हो जिसमें आएगा वो सब के मार लगा दे। मोबाइल नंबर लिख ला 98 0 88 88 बम बम भोले वासपति हर हर महादेव हर शिव हरे शिव शंकर पुराण। आए कौन सुनती है बाबा ज्ञान चाहिए और बाबा तेहने तेहने कहते तेहने तेहने हम के लिए मुदा हम टेंशन लिए ई केना करे एकरा देखिया देखिया हां भी आइ गेलै सब के कोनो बुद्धिमान करे है तो कहो के बाप को लोग करे है रसीली दीदी छी गए रसीली दीदी दीदी के छोड़ दिया नहीं दीदी हां दीदी खाना खाए हां आई बे हमरा लगे तो फूट दे पर नहीं कपू आई बे ए वहाँ झगड़ा भेल लेडीज में हम पांचे है पैसा मिठाई खिले लाइयो लेडीज में भाई के दीदी दिखाइबे ना तो गैंग फाइट हो गलो महिला सब जो तू अपने काज हम के हो तू भेल हमर काकी काकी के बेटी के होले दीदी अरे अपने हां के काकी अरे कोनो भी शादी में कभी भैया तू कोनी न चल आई के अरे हमर के वाला काकी के बेटी बहिने होई हां का हो छ बात हम सब कहवा के होई के वना में करा के होई कैला रे जो बात ना मजा आवे हमारे के लेकिन आप हां काकी मिठाई जो जोखम के एकटा गाय छलो की भैंसी तो वो बाबा खेले हैं वो ये ये नजर माफी का ये नजर उतार के के काम पर ये खाती के बस आए आए ई सुनाई संगे तू अच्छे हम आपको को ना तो मांगी के मिठाई खिलाई तो नहीं ना ई पक्का मार के ये क्या बना तो हम तार बार गुल खती वो बात तो लगा लाई चाय किलो दे दे मोटी बा ओही के अंदर ये वो मिठाई ना हो अरे 4 किलो हो जा तो कम इंडिया फार्म खर्चा रुपया गई छोड़ दे का खा हां बाय बाय ना हमरा के मोटी वाला 100 किलो छी सब बात करै छी सब गरवाई छै हां बात के बुद्धि शहर में होता है कौन छै बैठो बैठो ना बैठी ओ बैठो ओ बैठो बैठ कोन लगे छै घंटा भरा देखियो जब 12 साल तपस्या करी ना या पकड़ना या पहले अहाँ करू मन हल्का दिखाई है आजा हमरा मोरे पर अपनी चौका पर अहाँ के उड़ी पर जते ना जते पहाड़ हो जाए ये बहुत बड़े अहाँ के बिया कोई बन खड़ा कर जो मन खा दे हाय गाय ओ नहीं आइल होई साइकिल वाला बात है क्या और बाबा तो खाली हम के मंत्र कर कर ये देखिए देखिए ए निर्ला दा बाबा बाबा की निर्ला का लो ना तो हो जाए वो तो भाई ढीला पर आया और जे भी आदमी वही बात कर रहे होते आगे हाथ के हम लोग देखिए हमर गुरु महाराज कहने है तो जितना प्रेमी से जोड़ी लग गई ना पुण्य के का प्रेमी के जो गुरु महाराज कहने लेकिन बात नहीं क्या है के ध्यान ना ये अपना है ये हमें लेना कुपारा को ये चुप क्या क्या ये पहले आदमी खोजियो घर।